घाट के छिलबै बुझली ने। हाँ। छठि तऽ लगिचा लगिचा गेलै आ की कहै छै घाट नहि छेक राखी पहिले से तऽ लोग लड़ाइ झगड़ा करै छै देखली पुरका ना ओकरा कपार भंगा भंगी भए गेलै। हाँ चल चल। ताहि दुआरे अपन पहिने घाट छेक लेबै बुझली आ तकर बादमे छै अपन देखल जेतै जे जतऽ हेतै ततऽ। एहिठाम लेकिन बड़ी नीक जगह छौ ने, पोखरिमे पानि कमे छै, एहिबेर बड़ी नीकसँ हेतै घाट किनार छिलबो हमर ना। ई घाट बड़ी नीक सुनले हम, एतऽसँ छिलै छिलै कोशिश करै छी। एतऽसँ घाट बनेबै तऽ एहिबेर अपनो घाट चमकतै, ओतऽसँ लोक सीधे देखतै बुझली ने। आ तोहर जे तोरा छै मतलब हम अथी आनि देबौ चिड़चिड़ी बुझली ने, तू पढ़िह घाट पर आबि कऽ। तोहर पप्पा पैसा दै छौ की? दै छै ने तऽ। ए जे बेर हमरा पड़का लेबै चिड़चिड़ीमे हमरा पैसा ला आ तब घाट पर जे छै फरबो के दुनू आदमी बुझली ने। जाता जाइ छै ने तऽ छका जाइ छै तऽ नहि रहतै टेंशन लड़े झगड़ा के, नहि तऽ लोग आबै छै पहिले छेक दै छै, कहै छै हमर घाट एतऽसँ हमर घाट एतऽसँ कहै छै ने, एतऽसँ छेक दै छै। नहि कनि काल तहूँ पार दऽ, हमरा बहुत पड़ा गेलौ, हमरा जे छै हाथ दुखा गेल ठेला रहल आदमी पार। कोदारे तब ने दियौ। लला बुझलू तोरा सब ने तो छागर एना कर छै, एना के देबै ना जसना भए गेलै चलि जेबै अपन ओकर तऽ एना लागल रहबै। आओर काम छै कि धान काटि जेबै चल भए गेलै। बढ़िया से कर आबि जा बेसी बहुते लोग नहि करतै कोरोना टेंशन आबि जा अथी बस करे अपन उठबो करै छै ने करबै सारा कोनो बात छै कोनो टेंशन नहि। फोट नहि ने बढ़िया है। ए ना छिले मुझे जिंदा बनाऊ ना ना ठीक रहतै मतलब ये लड़का पागल छै। ए ना पारू ए ना पारू हमरा कते पैसा ना पारू ना मारू। हे ए ना अति दूर छै ना। हां ए ना बना हां ए ना ठीक रहतै। खर्चा घाट बने तो बड़का डबल घाट बना के फायदा नहि नेबै ना। बानू ना कुछ ना 10,000 कुछ पे करबै ए ना उसको सब लियो ना ना उसको सब लियो पूरा लेवल में करऽ पड़तै ना। हां ऐसा नीक कुछ देबै आ की कहै छै चारिटा केरो के थमाना पड़तै ना, लाबऽ पड़तै की। आ केरा के गाछी नहि कतौ देखै छै। ए ककरो में से चोराइए लेबै नहि हेतै तऽ। नहि करै चोरबै नीक से पारू, नीक से पारू ना। ए तऽ केहन बढ़िया ए छै बाद एना में सुनै लेवल छै कर एना लेबै। देखै छै छकल तकल छै केना ए ओहिना छेकने छै धिया पुता पारने। धिया पुता पारना छै कि के सब पारना छै, फेर झगड़ा झाटी नहि हेतै का। झगड़े हेतै तऽ की हेतै तोरी, आइ काल्हि झगड़ा नॉर्मल बात छै। नीक से पारू आबू ना। ओना एकेटा भोज बजि जाइ छै सरिया के अथी करू ना, बाद में लेवल कर लेबै। एना नीक से अथी करू। की छै पोखरि दिशा ओना माथा घाटो चाटो देख देखबै नीक से जोड़ पारू। करबै चलि एबै। पार्टनर यौ उ सब देखू के सब छै यौ, अपने अथी में करै छै यौ, अपने छठाम छकै छै। हां अपने काम कर। ए ए ए रुक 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 की छै यौ, ई की छै? एहि बीच हमरा छकल छकै छै, ई हमरा छकल में देखू ना छकल छै कि ना छकल छै ना, तब केना छकै छै ना छकल छै, छकले ना छकल जबरदस्ती बात करै छै। ओ छकलाम छकला छै रुको कहाँ छेकल छै तऽ एनाहिए मतलब समतल छलै को एखन फर्स्टे हमरा आर गेल छै। फर्स्टे ना छकल छै आँखिमे की बात सुनै नहि छौ की छै मटिया दिन भेल छौ। हमरा सब साल एहि ठाम में करै छै, एहि ठाम में करै ओहि छै। ठाम पर हम करै छी सब बेरा, तोरा नहि करै छी है ना। देखू ई छकल छै, तोरा से पहिले छकने छै। ई केना बोलै छै के छी अहाँ कहियो? तोरा बोलक तमीज नहि यऽ केना बोलैया? तमीज छै कोइ चाहे अपन साइड लगो हमरो के काम करऽ दियौ। ओहि ठाम हम से तमीज नहि छै से। अपना से ना हमरा कहै क्या करबै से कथी बनबै छै पार्टनर ई सब केना केना करै छै की बोलतै यौ? पार्टनर हमर सब ना ए तू काल खेला गेल तू करे ला काल्हि दियौ हमे। हमरा के करै छै? देखै छी हम मारू अखन। छकला में कहीं छकै छै अथी करै अहाँके छै। ले उधर आबू साइड लगो उधर आबू पदार्थ सुनो उधर आबू छकला में छकै छै, छकला में छकै छै हां। अहाँ कथी पार्टनर यो हमरा मारै छै यौ, मारू न ओकरा यौ, मारू न यौ, हमरा छकला में छकै छै हां, हमरा छकला में छकबै तू भागो पार्टनर मारि लेलो यौ, पार्टनर मारू ओकरा मारू कथी छै? छकला में छकै छै यौ। करै छै हम इसको उधर लाबू उधर लाबू उधर गइल छै उधर चौड़ा छै तू आबै छै हमरा अथी घाट में छकल छै छकला नहि तोरा सुन तोरा सुन उधर सुन उधर सुन कोइ छोड़ अहाँ की करबै यौ? हां ए पार्टनर फटा लगाबू दियौ, फटा लगाबू आइए के देखा छी पार्टनर। अरे पार्टनर यो यो पार्टनर यो पार्टनर मार दे मारू नहीं हो पार्टनर। हमरा राखऽ दियौ। अहाँके मित्र करनाइए बेकार छै की? सुता यौ पार्टनर झगड़ा करै हमरा छै पानि पड़ि गेलै देखै छै तू झगड़ा करै छै कते भीड़ रहल हमर एहिठाम आलियै घाट बनबेलक छेक कऽ चलि गेली सब बागमे कि से फेर वएहमे खुनै लागलै कोइ कली खुनै छै हमरा घाटमे ई से हमरे मतलब मारे लागलै अहाँके तऽ नहि कहै हम ओकरा कनी मारै छी हमरा पार्टनर का हमरा पार्टनर के मारू हमरे घरमे लागलै जे अपने से भागला ई घाट तोरे भागला हम नहि लेबै घाट तो तोरे कर ले कर घाट हमरा घाट छै न घाट छै हमरा ले पार्टनर चलू चलू नहि हम चलू जो बनाउ जो जो बनाउ जो कथी लए रिझाबै छै मिला के मतलब छै हम लोग बना रहल छी ठीक छै ओ आबि जबरदस्ती मतलब हम एहिना छेकने छी जबरदस्ती। आब अहीं कहियौ मतलब की सब जना मिल के करै छै, सब गाँव समाज के आदमी पोखरि मिल के छठि मना रहल छै है ना। सब जना मिल के करऽ पड़तै, कनि कनि ठाउँ जे की कहै छै सबके दिअ पड़तै है ना। झगड़ा करि कऽ कोनो अथी नहि हेतै, झगड़ा करबै तऽ कल हमरे अहाँके दिक्कत हेतै, कोनो टेंशन नहि, सब मिल मिल कऽ करतै। वएह करै तऽ चाहै छलियै लेकिन मतलब लेडीज के मतलब हाथ उठा देलकै कोन बात छै यौ। लेडीजो मारलकै आ ओ लाठी लए कऽ उठलै तऽ कनि रिस उठले आब लेडीज पर हाथ लेडीज की करतै मतलब मरद भाग हाथ उठेतै। ठीके छै, लेडीजो के नहि उठबऽ बौआ बड़ी पड़तै। नीक कहिया बात गलती हमहूँ से हमहूँ मारले ठीके कहिया बौआ के बात मानू चलू। लेडीजो आरके कथी लए हाथ उठेतै है ना, दुनिया आब सब जना मिल कऽ करऽ पड़तै कि हमरा अहाँके इएह कहबै आओर कथी कहबै। लिए सर मतलब जे अहाँ कहलियै मतलब बात सही छै। आब एनाहिए हमरो करि रहल छी, झगड़ा के मतलब फायदा तऽ नहि छै ने, लेकिन आदमी मानि नहि रहल छै ने, झगड़ा करै छै। ठीके छै, एहिना करऽ पड़तै बाद बाँकी है ना। अब झगड़ा करि कऽ तऽ एहिठाम हमरे अहाँके घाटा छै, ककरो नहि एहिमे फायदा छै कि ठीक छै सब मिल कऽ करऽ पड़तै। चल हे चल। चल कर।